हमर भाई एलैया 6 महीना पर। एतेक कुछ सामान बना के हम भाई के खियबै कि हमर भाई सब दिन अतै आ कहतै कि बहिने हियाँ रहू। बाप रे, जाइ छै भाई लागी। एना भए तऽ लाट में हमरो खाय ले मिले छै। बढ़िया बढ़िया। कते दिन पर माय रहती एना अरे करो भैया, ने खा। देती माय ने जे खेत चल जानै गेली। छै हमर भाई ना, हमरा हियाँ तऽ आरो 10 रंग के सामान बनै छै। हियाँ तऽ एतबे बनैलियै, बुझलियै? हमरा नैहरा में तऽ देखबै तऽ तते सामान बनै छै। बाप, नैहरा में जे बनैया, आइ जे बनल छै आ माय जे कहीं हमर देख गेल तऽ सब बनला ठीक कए देत। तऽ की भाई एलै तऽ भाई लागी लोक नहि बनबै छै? मांस मछली मुर्गा में सब बनबै छै आ हम कथी दै छियै भाई के? एगो दालि भात, एगो तरुआ, से है ना? नहीं, आइ अपना घर में बहुत स्टैंडर्ड खाना। कहियो ने हमर माय बाप एहन बना के खाइत रहे। अपना आर गेलियै तऽ आब नियम टूटले ये घर के, बुझलियै ने? अहाँ के माय कहियो खैने रहे, देखने रहे तब ना। बूढ़ सुर रहे, मकई मरुआ के रोटी खैने रहे तऽ की जाने गेलै कि केहन पकवान होइ छै, केहन खाना बना होइ छै। खाना भैया, खाना। मड़ुआ के खाना। रोटी धान खातिर राखने छै हमर माय बचा के, तब मड़ुआ रोटी खाइ छलै। ए, रह दियौ, ओकरे बुते पार लगतै। हम सब इहे सब खाय वाला छै। मरुआ मकई के रोटी हमरा सबसे नहीं होत। खाओ ना। आब लिअ, खाय लए। आइयो शुरू गेलै करबे बुढ़िया। करबे। माँ, यहाँ खबै, बैठू ने। एगो छिपा के लगा दै छी, बैठू माय ना। या बैठ, तू खा ले। एगो अहाँ के लगा दै छी, एगो हम लऽ लै छी, निकाल लै छी, सब आदमी साथे खा लेबै। चलू ना। रे। आँय? ई कथी छै हमरा घर में? ई ई कथी के छै रे? ई 10 10 टा ई तरुआ बड़ी, ई कथी छै साग? हमरा घर छै हमर रहे वाला? ई आब रहतै हमर ई घर? नहीं, हमरा नहीं, बैठू ना। आगे मेजबान एल छै अंगना में। एकटा बात कहत, आ ओकर भाय गेलै तऽ देखै छी थारी में कथी सिरुआ पाबनि छै रे? छक्का छै, छक्का, छक्का में आयल छै। हमर भाय जे गेलै, एकरा 80 घला पानि खसि पड़ै छौ चटनी भात दालि भात में। हमरा भायके धनसेन तोरा मामा के आ ई कथी छै? ई घर रहतै हमर? माय के तोहर अहाँ भाय के भाई ओते रंग के सामान नहीं खैने है, हमर भाई सब खैने है। माय के एकटा छौड़ा के विदेश में खटक खटक गारि दऽ कऽ रसुन तेला चुबै छै हमरा बेटा के, आ तोरा आरके ई घर में पकवान करै छी आ खाइ छी आ मलगुजारी करै छी। चौरी में धान झड़ि गेलै। हैं, ट्रैक्टर गेल रहै लऽ कऽ, 5 बजे के गेलै। चुप ना, हमरा भाई के एकावन खाइ के दू ना। धान। हँ, चुप। खाइयो बेर में आगे कान कान करे। नहीं, लहरा में छलौ, देखना रहती तब ने तऽ एली देखली ना। दे ना। बिना देखले में पीली बनेलियै धऽ कऽ की? खाइ ला नहीं दी। बिना नहीं। देखले में अहाँ नहीं सात देखने छी पक्का। जे सब दिन नॉन रोटी खाइ छी। सब बिना दिन तऽ भए देखले गेल तऽ जरल रहतै एली तऽ हमरा घर में। जरल एगे जरल के सुन ना। नहीं। देखै छै, देखै देखै छै हमरा भाई के केना कहै छै। देखियौ, हमरा भाई के आगू में से थाली छिनै छै। देखियौ, नीक नहि करबै हम बुढ़िया के। नहीं खा देबो। देखा दे बुढ़िया के, देखियौ। खो रे, तू खो। एगे खो माय, भाई, खो। तोहर भाय तऽ बूढ़ रहो तऽ ई सब नहि खाइत रहो, गैस्ट्रिक बीमारी भए जाइत रहो तऽ ओकरा नहि देलकै ई कए कऽ। ई कथी छै? एहिमे कते तेल लगलै, मसला लगलै, कते जरना गौठा डहलै, आ उ डिब्बा डिब्बा दूध कतऽ से एलै ई? एगे माय, अपना तू मुँहमे चुटी भी आइया हमरा रे, आ तोहर सार आबै छौ तऽ ई ई कथी छै? दूध हारलो छै ने घरमे। माय देख गे लियौ, बुढ़िया के कोई अतै ना तऽ हम एहन तऽ करबै, आगू में से छीन लेबै। एगे माय, तू बूढ़ भेली ना, कहियो एहन खेली तक जी बगे केहन लाग छौ? एहन खेने रहती तऽ एहने ते दशा कहियो रहतियो। खैने रहितै तब ने। कहियो खैतै, आँखि हम सब देखलियै खैने एहन? ए, हमर देह एहन जे लगै छै तब आइ एते देखै छी, एते ने कतऽ देखती? खा एकटा दे ने। छोड़ा बाहर में खटै छै एकदम विदेश में, एकदम छोड़ा तावा रहै छै, एकरा कोनो गम नहि, पारा जकाँ दुनू प्राणी तू खाइ देखे छै। माय, खाइए बिना कोना से सारि एतै, कोना से हमरा सारि एतै, कोना से ससुर एतै, की खियेबै? जरल छौ कुंवर आत्मा, खल्ला ढुकल छौ घरमे। नहि बुझली, जरल नहि छै तऽ अपनो एहिठिन तऽ खाइ छै ने नीक निकुन। तू तऽ खाय बिना तोहर बगे डोलि गेलो। कोई अबै छै तऽ बुढ़िया के एनते हमरा झाँप पड़ जाइ छै। हमर जान जान हो भाय जाइ जे छै। आबै छौ, 80 घला पानि खसि पड़ै छौ गे। हमरा भाय के लागि कते तरुआ बघरुआ केहन। एगे माय, की करै छै बुढ़िया? ई हमरा घर में नाटक होइ छै गे। इहे देखियौ ने, खाय खनी। नाटक तोहर बहू करै छौ, हम नहि करै हम छी। कथी के नाटक वएह करै तऽ छियै? ओकर भाय एलै तऽ हमर भाय आबै छौ तऽ कहै छौ पेट में दुखाइया, कपार दुखाइया। तोरा भाय के गैस्ट्रिक हम बाबा बीमारी छौ, खेतियो तरुआ मरि जतियो, खूनी लागतियो, तब तोरा भाय के नहि देलको, ओकरा दे जे खा दे ना। अपने बना के नहीं हमर खियाबै छै। भाय आबै कि बाप आबै, भतीजा आबै तऽ बेमारी पकड़ लै एक छै। बार खाय, दुए दिन भाय पर आबै, दुए दिन पर बेमारी आबै छुटि छै। गेल, कथी दू छै? दिन पर, 2 दिन पर आबै नहीं, छौ। ई हमर तऽ कथी भाय छै? 6 महीना में आयल। एगे माय, ई कथी कठौत छै? नहि उठबी, राख ना। नहीं खेबै तू तऽ नहीं खैही, जो सब हम अपने इहो खाएब। केना केना करै कथी छै? केना केना करै ओकरा छियै? खियौ ने पहिने। खा ने भाइ, खा। खा ने। बुढ़िया कते हल्ला करै क्या खाओ, किलो खाओ। तेल सटलै? क्या बुढ़िया के किलो? चरण दे होइ माय छै। के जमा 3 अपना किलो खाइ तेल छियै, आनने रहियो, 1.5 किलो जते कते सटलै बेसन लगल आयल हेतै कते जरना गोटा एहि दूध दूध मंगनी आबै छै। नहि कमजोर भए गेल छै, नहि देखै छी? कहलकै खेतै तऽ केना ने? ताकत हेतै तऽ तोरा से लड़तौ, ताहि खातिर मंगबै छै दूध। कम्बा काशिया खा कृष्णा। ये खा ले। बेटा का विदेश में खा ले। बढ़िया कमबै कमबै। ओना तऽ बेदरा ओहि दिन हमरा फोन आयल विदेश में, मैल हमर फाटि गेल माय माय गे। गे, छुट्टी नहि छै। कमबै छै तऽ की करिए, केना चल? अहाँ लए कमबै, अपने लए कमबै छै? मारे हमरा लए कमबै। जमो मलगुजारी कमाइ छै तऽ अपने लए। की छोड़ि करबै? दियौ, नहि बेटा बाजू, लग तामस में उठि रहितियै ने गेलै। सबटा हम दए के पठा देती। मैं आना करू खैर समाट आनि ले। खाना कोई भैया खाइते मरे, कोई कमबैते मरे, कोई खाइते मरे, कमबैते मरे। एगे मैं उखैर समाट आनि ले से। भैया तू रुका ना, रुका ना तू, आब ना। ए, रुको। रुको ना। मैं गे रुको ना। ई उखैर समाट आनि ले, सब तरकारी दए के थुरि दैया, मिला के सब एकदम पीस के मसाला में देख कनि हमर कनि भाई के चल बाँटि जाइ दे। छै आ नहि खाता तऽ देखी ए, बुढ़िया। घुरा कान घुरा घुर घुरु घुरु घुरु। आ नहि जे खलको हमर भाई के कंठ पकड़ के तब चाट भाई के किया भगली के? ए मैं आगे रुक ना गे। हमर भाई के खाए नहि देली। करे छै केना? आ भए तोहर हम निकालियो। एगे मैं आगे लड़ाई नहि करे एकरा से हाथ नहि। खा दै छी। जे में खून लोक लागि जाइ छौ करतै। बाजार खसि पड़तौ कुछ। तोरा बच्चा कोई फुटतो तोरा धोतो। हमर भाय भतीजा एना एना की छै? धोती नहि देतौ हमर भाई। जब कहलियै जाहि दिन एकर भाय भतीजा एतै ताहि दिन हम घिनेबै। तऽ आब तऽ तऽ तोरा नहि भाई बाजै भतीजा छलियै। के बेटी तऽ मार नहि बाजै नहि छलियै। कुटलियो आइ बच्चा से बाजबै। हमरो नाम नहि चल। सुखो आब रह दे। मैं आगे हमर भाय भतीजा खाइए के ने तोहर भाय खा के जेतौ ले तऽ। मैं आगे फेंकी नहि हेगे, बड़ी फेंक। पैसा लागल छै। मैं आगे रह। सबटा फेंक। मैं आगे पैसा लागल छै। हमर जाय दिया ना, हमर भाई रुक चाहिए ना, रुक, ना। रुक। आबै छै तऽ हम तोहर पैसा भाई लागल छै। के मैं बुझा देबो। चुपू ने, मुंह के बंद करू ने, ना पाँच महीना नहि रहल छै। हटा ना, हम कोर कोर भाई के बचा अब भोट के देबो ये हमहू। रखबै भाई के जे बचा के लाबे रखो ये। जाओ तऽ बजा कर मैं आगे खा दे ओकरा भाय के। खा देबै। कनिटा खा दे, भूखले जेतो दुआर पर से नाम हमर हंसी भाय नहि हेतौ। भतीजा से राशि धरा पानि खेबै, तोहर सार आबै छौ, ससुर आबै छौ, बेसन आनि के दूध आनि के की छै रे? तू कहै छी हमर भाय, तोहर भाय के मुंह ई में सब 500 के तरकारी एलै कहि तऽ खाइ ले आबै। सब दांत टूटि गेल छै, ओकरा चिबायले नहि छौ। आ भैया या खो या। छौ। अगाडि से छीन लेलको, हम नहीं खेबो। ना तू खा ना। एगे मारो न मारी न, लड़ाई नहि करी ने। फेंक देबै हम बुढ़िया के। स्वर- आबे दही। स्वर करबो, पंच के स्वर करबो। या ना कनी आबे दही। या तऽ काटि देबो। एगे मैं आगे काटि देबो। भैया तू खा। बिया खा राख तू। ना। काटि देबो खोता। रह ना गे। अरे ए रहू ना। काटि देबो जे तोरा लगे काटि देबो। एगे रह ना मैं आगे, एगे मैं रह। झगड़ा नहीं करू, झगड़ा एगे नहीं करू। दबिया लाके छोरम छोर उठेबी तू। झगड़ा नहीं करू, हम नहीं खाएब, हम जाइ छी घरे। हमारे मुंह में ये खा। की करै एली हमरा ठिना? हमरा की खाएब, लेबै तऽ एगे मैं एकरा मारि देबो अखनी देखबी तू। जकर अहाँ सब झगड़ा नहीं करू, हम जाइ छी घरे। आँय? एगे मैं अखन मशीन गइल लाके एकरा भूजि देबो हम। आबे ये। आइए एकरा हम। अहाँ सब झगड़ा नहीं करू, नहीं करू। ए देखियौ, ई बुढ़िया के साथे खाइयो छै। अरे भाग। एगे भाग ना, लो ना, भाग। मैं मारि देलको गे। देखलियै? मार नहि दे। देखलियै बहिन के साथ? देखलियै? चल भैया, खो। तू खा चुपचाप। हम जाइ छी, हम जाइ छी। बोल, तोर केना छी? हम नहीं रह सकबो। हमे ठीक है। जाइ छी। रुका रुका भैया, तू पहिले खा ले। कुछ हो जाए तू पहिले खा के चल। जाय ना, हमर भाय भतीजा गेलै भूखल तेना तोरो भाय के। जाय ले हम जाइ देबै। छी, आब नहीं एबो कहियो। हे जो ना यार, की करै आबै छै? चाचे के मने रहै छै, चलि आबै भैया, छी। रुका ना तू। देखै छी बुढ़ा यार खसुआ, तू तऽ घुरि कऽ ना नहि लेबै यार हमरा दुआरि। हम कहै छलियै हमरा भाय आ भतीजाके ई झड़का कऽ पठबै छै, एकरा भायके हम पकवान खा देबै। एते कोर फुट्टा सब नहितन चटा सब दन दऽ कऽ चाटे, फोन करैके दन दऽ कऽ चाटे रहै छै। अबिया ने तू चाटे लए। हमर बियाह भतीजा खेबे ने करतै, तोरा खा देबौ? अखने हमरे धान तोर खा कऽ जा, हमर भूखल जा, बर्दाश्त करबै? हँ, देखियौ अहाँ सबके ई हमर कॉमेडी नीक लगै अछि तऽ लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू, लाल बटनके दाबै लए कोइ नहि भूलब आ कमेंट करब जरूर। बगलमे घंटीके निशान छै, ओकरो डला देबै। बहुत धन्यवाद, नमस्कार।